5100 टका के सहयोग देलखिन हैं। पंडित दिवाकर झा जी, पंडित दिवाकर झा जी बी 147 इंधन के फेज 2 आजीवन सदस्य 5100 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान राम कुमार झा जी, श्रीमान राम कुमार झा जी बी 85/2 इंधन के फेज 2 आजीवन सदस्य 5100 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान नीरज ठाकुर जी, श्रीमान नीरज ठाकुर जी ए 63 इंधन के फेज 2 आजीवन सदस्य 5101 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान संतोष कुमार झा फौजी जी, श्रीमान संतोष कुमार झा फौजी जी आजीवन सदस्य 5101 टका के सहयोग देलखिन हैं। संगे सुरक्षा प्रहरी वर्तमान में छथि श्रीमान श्री नवल किशोर मिश्रा जी, श्रीमान नवल किशोर मिश्रा जी ए 289/5 इंदर इटले फेज 2 4100 रुपया के सहयोग देलखिन हैं। संगे ही आजीवन सदस्य हो छथि श्रीमान श्री शेखर मिश्रा जी बी 113 इंदर इटले फेज 2 आजीवन सदस्य 3505 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान श्री भोगेंद्र झा जी बी 290 इंदर इटले फेज 2 3151 टका के सहयोग देलखिन हैं। पंडित नरेश झा जी ए 301 इंदर इटले फेज 2 3101 रुपया के सहयोग देलखिन हैं। श्रीमान इंद्रकांत झा जी सेक्टर 22 रोहिणी 3100 रुपया के सहयोग देलखिन हैं। श्रीमान सुमन झा जी सेक्टर 22 रोहिणी 3100 टका के सहयोग देलखिन हैं। आर के बिल्डर्स इंदर इटले फेज 2 आजीवन सदस्य 3100 रुपया के सहयोग देलखिन हैं। श्रीमान गोविंद चौधरी जी पी 356 इंदर इटले फेज 2 3101 रुपया के सहयोग देलखिन हैं। श्रीमान शंभू शर्मा जी उपाध्यक्ष मिथिलांचल विकास समिति 31 आजीवन सदस्य 3101 रुपया के सहयोग देलखिन हैं। श्रीमान श्री लक्ष्मी नारायण झा जी इंदर इटले फेज 2 2501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान पवन कुमार जी ए 391 इंदर इटले फेज 2 2500 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान रणधीर झा जी बी 36 इंदर इटले फेज 2 आजीवन सदस्य 2500 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान मनोज कुमार झा जी उर्फ मास्टर जी बी 185 इंदर इटले फेज 2 आजीवन सदस्य 2502 टका के सहयोग देलखिन हैं। विनय कुमार झा जी ए 301/7 इंदर इटले फेज 2 2500 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान अजीत झा जी ए 355/2 ए 355 इंदर इटले फेज 2 2501 टका के सहयोग देलखिन हैं। राम सदाकर गुप्ता जी ए 72 इंदर इटले फेज 2 2501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान विजय कुमार ठाकुर जी ए 715 इंदर इटले फेज 2 2101 टका के सहयोग देलखिन हैं। अनिल श्रीमान अनिल कुमार दास जी बी 110 इंदर इटले फेज 2 2121 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान विमल मिश्रा जी ए 277 इंदर इटले फेज 2 2100 टका के सहयोग देलखिन हैं। जक्की गुप्ता जी आजीवन सदस्य ए 245 इंदर इटले फेज 2 2101 टका के सहयोग देलखिन हैं। देवनाथ यादव जी बी 352 इंदर इटले फेज 2 2100 टका के सहयोग देलखिन हैं। पंडित सुरेंद्र झा जी बी 149/2 इंदर इटले फेज 2 आजीवन सदस्य 2100 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान रामकलेश साहू जी ए 336 इंदर इटले फेज 2 आजीवन सदस्य 2121 रुपया के सहयोग देलखिन हैं। श्रीमान राकेश कुमार मिश्रा जी बी 17 बलजीत बिहार 2151 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान मिश्रा स्टाम्प पेपर विद्यापति नगर 2100 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान रामदेव नायक जी 124 इंदर इटले फेज 2 आजीवन सदस्य 2121 टका के सहयोग देलखिन हैं। दिलीप कुमार झा जी श्रीमान दिलीप कुमार झा जी ए 237 इंदर इटले फेज 2 आजीवन सदस्य 2111 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान दिनेश झा जी ई 158 इंदर इटले फेज 2 2100 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान अनिल मिश्रा जी कर्ण बिहार 2100 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान मिश्रा इंटरनेट सर्विस उप सुजीत मिश्रा जी बी 186/2 इंदर इटले फेज 2 2101 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान शशिकांत मिश्रा जी ए 299/2 इंदर इटले फेज 2 आजीवन सदस्य 2101 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान रंजित झा जी ए 220 इंदर इटले फेज 2 कंचक भोजन हेतु आजीवन सदस्य 2100 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान बिंदु झा जी इंदर इटले फेज 1 2100 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान पवन कुमार ठाकुर जी पी 428 इंद्र क्ले फेज 2 2100 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान बच्चन देव झा जी बेटा बेनीपट्टी 2100 रुपया के सहयोग देलखिन हैं। श्रीमान राम नारायण जी 196 इंद्र के फेज 2 2100 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान प्रभा झा जी पश्चिमपुरी 2151 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान संतोष मिश्र अगर नगर 2101 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान अजीत झा जी ए साइड इंद्र क्ले फेज 2 आजीवन सदस्य 2100 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान अरुण मिश्रा जी आजीवन सदस्य मिथिला बिहार 2051 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान श्री विजय झा जी ए 246 इंद्र क्ले फेज 2 1600 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान देव किशोर झा जी पी 137 इंद्र क्ले फेज 2 आजीवन सदस्य 1555 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान रमेश मिश्रा जी पी 147 इंद्र क्ले फेज 2 1505 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान बसंत झा जी ए 716 इंद्र क्ले फेज 2 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान नितेश झा जी पी 70/3 इंद्र क्ले फेज 2 1555 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान देवशंकर ठाकुर जी पी 118 बलजीत बिहार 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान कमलाकांत झा जी सी 405 इंद्र क्ले फेज 2 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान चंद्रशेखर पी 67 इंद्र क्ले फेज 2 1505 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान अमोद झा जी मादीपुर 1500 रुपया के सहयोग देलखिन हैं। श्रीमान अमरनाथ झा जी पी 142 इंद्र क्ले फेज 2 1505 रुपया के सहयोग देलखिन हैं। श्रीमान सुबोध झा जी ई 152 इंद्र क्ले फेज 2 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान प्रकाश झा जी ए 231 इंद्र क्ले फेज 2 1500 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान प्रफुल्ल मिश्रा जी विकासपुरी 1500 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान सुमन झा जी प्रेमनगर 1500 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान प्रमोद राय टी 618 इंद्र क्ले फेज 1 1505 रुपया के सहयोग देलखिन हैं। श्रीमान श्री किशोरी राय जी पी 113 इंद्र क्ले फेज 2 1600 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान प्रभात झा जी पी 185/17 इंद्र क्ले फेज 2 1505 रुपया के सहयोग देलखिन हैं। श्रीमान इंद्र कुमार मिश्रा जी पी 377 इंद्र क्ले फेज 2 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान सुमन झा जी पी 263 इंद्र क्ले फेज 1 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान श्री दिगंबर झा जी 179/1 इंद्र क्ले फेज 2 1505 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान पवन झा जी अगर नगर नियर कुमार स्वीट 1551 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान श्री राम लोट निषाद जी ए 243/4 इंद्र क्ले फेज 2 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान मेदिनीकांत झा जी ए 314 इंद्र क्ले फेज 2 आजीवन सदस्य 1500 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान मदन झा जी पुत्र स्वर्गीय बटोही झा जी पी 134/2 इंद्र क्ले फेज 2 1521 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान अतेश झा जी ए 242 इंद्र क्ले फेज 2 1505 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान विजय चौरसिया जी ए 724 इंद्र क्ले फेज 2 1500 रुपया के सहयोग देलखिन हैं, टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान चंद्रशेखर पंडित जी ए 98/2 इंद्र क्ले फेज 2 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान मनोज कुमार झा जी सी 108 इंद्र क्ले फेज 2 1500 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान बैजनाथ झा जी अग्रनगर 1500 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान श्रीमती सुप्रीता देवी जी ए 387 इंद्र क्ले फेज 2 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान चंदन कुमार झा जी ए 54 इंद्र क्ले फेज 2 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान विजय नारायण झा जी पी 150/2 इंद्र क्ले फेज 2 आजीवन सदस्य 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान शशिकांत झा जी पी 166 इंद्र क्ले फेज 2 1501 टका के सहयोग देलखिन हैं। श्रीमान चौधरी सतीश कुमार उर्फ काला जी ए 23 हरसुख ब्लॉक प्रेमनगर 1 किराड़ी 1501 टका के सहयोग देलखिन। बहुत बहुत धन्यवाद सब दानदाता के, बहुत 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 रास धन्यवाद समिति जी सर, बहुत रास आभार, धन्यवाद।